मेजमानके हम एहन बनबऽ चाहै छी जे भोरे सुति उठि कऽ ओ हमरा गोर लागे, फेर कतहु जाय तऽ गोर लागे, कहबै मेजमान एतऽ हगू तऽ हगतै, भागू तऽ भागतै। आइ my, आँय? टॉयलेट नहीं रहती लागल तऽ केना हगि देती है? गई तो पागल छै, लोक बोली में कहै है। ओ। मतलब जे जे कहबै से से करऽ पड़तै। हो गई माई, ई आइडिया तऽ तोहर ठीक हौ। बस, आ यदि ई आइडिया सेक्सी भऽ गेल तब की करिहे? तब भौजाइ पर, तब भाइ पर, तो हमर बंदूक छै आ हम छी रखबार मारऽ वाला, हम इशारा देबो तो छूटि जइहे। होतै। हाँ, तू जकरा जकरा दिसन कभी बंदूक लागल ओनियो ओनियो हम जइबो। जो निकल। होतै, निकल। जाइ छियौ। आ अखन। बेरा बारी जइहे नहि तऽ पता जे लागि जेतै दुनू मतारी बेटी मिललै तऽ दिक्कत होतौ। जो। एक बेर दू कोइ के नहीं मार सकै छियै। जो न, तोरा जते के होतौ तते के मारिहे, जो। होतै, जाइ छी पहिने भैया। ई टुनकी वाला मेजमान के कथी लगी है जे सार ससर होइत सब मिल कर रहब तऽ कथी हमर बेटी ओकरा भी अपना मुँह बस में भऽ जेतै? नहि, जाबत हम जिंदा छी ताबत हमरा इशारा पर चलबे तऽ चल आ नहि चलबे तऽ अपन घर जो। भऽ गेलो, सबटा बीघा, 35 बीघा जमीन हमरा बेटीके नाम पर चलि एलो, पोखरि चलि एलो, आब हमरा कुछो नहि चाही। बस पागल बनि कऽ रहबे रह आ नहि तऽ जो। सुन लेली ना? आँय, सुन लेली। अहाँके हमर बहिन बर्तन मजबेलक, आब देखियौ पिट्ठू के प्लान बना लेलक। ओ पिटते हमरा? तऽ नहि पिटत? ई सब बुढ़िया कराबिहे, केना सिखब छली बेटी के? आँय, कहू तऽ केहन साफ सब अहाँके कि जमाई के पिटवावे ला तैयार है। कोन इज्जत रह जेतै हमर? अहाँके इज्जत यौ, अहाँके कही कहियो कनिको नहीं देखा चाहिए हमर माय, बुझली ना? तो केला आनि के बैसा लेने है हमरा सबके, जाय देते ना। लोभे लोभे संपत्ति खेत जमीन बात तऽ नहीं बुझै छी, लेकिन अहाँ टेंशन नहीं लो, हमरो दिमागमे एगो आइडिया आयल है। हाँ। अहीं रे बा यौ, हम अहाँके भैया छी, अहाँ अकेला टेंशन लै छी? अहाँके मुसीबतमे कहियो नहि छोड़ब अकेले, देखियौ। आइ आबऽ दै छी। दोसरके घरवला सबके देखैत रहै छी, घरवालीके आगे पाछे करैत रही, कि जाने गेलियै एकरा की मति भऽ जाइ छै। नहि जाइ, लव मैरिजके नाम पर कलंक है के करीब हमरा सोहाय नहि हवे। आब कुमारमे कते प्यार करै छलै हमरा सब, आ जेहने शादी भेलै तेहने आब अपने मनसँ छिछियाइ लगली। जा, अयन कैला बैठल छियै? आय? कैला टोकै छी? हम कुत्ता छोड़ाइ छियै से टोकबै? जाउ ने, जे मन होइए से करू, हमरा नहि बजाउ, जाउ। कथी भेल? एन्नी घुरि के बाजू ने, कथी भेल? कैला बजू एनी माँ घुरि कऽ? अहाँके जे मनमे होइए से तऽ करबे करै छी, हमर बात तऽ करै नहि छी। हम के छी अहाँके? हम अहाँके कोन बात नहि केलियै? जे जे कहै छी से से करबे करै छी। कथी कहने छली ओहि दिना? बेगर कहले कतू नहि जाइला, तैयो तैयो यहाँ गेली बेगर कहले। अहाँके पता नहि हमरा टेंशन भऽ जाइत रहै से। आ एकटा बात सुनू। कथी? दोसर रखने छी कोनो छौरी मौगी तऽ हमरा कहि दू, नहि तऽ अहाँके चीर देब हम। हमरा धोखा नहि दू, कहि दै छियै। हम कैला दोसर छोरी मौगी रखने रहबै? हम दोसर जगह थोड़ा छियै से। तऽ बीच बीच में केला गायब भऽ जाइ छी? केकरा डेट देने रहै छी से भेटऽ चलि जाइ छी? आँय? बाबू के दै छियै डेट बीच बीच में, ताहि दुआरे जाइ छी भेटै लए। तऽ दोसर बाउ जाइ छी। छौरी है के से हमरा बगैर कहले चलि जाइ छी, बगैर पुछले? खाना बना के रोकने चली कते प्रेम से, कहली अपना हाथ से खिएबे हम अपना पुप्पू के। पुप्पू तऽ उड़ि जाइ है के बगैर कहले। आब केना कहू, सब बात कहि देबै तऽ भऽ गेलै। बाबू के पेट झड़ै छलै, दवाइ करबै लए गेल छलियै। हाँ, तऽ अखने केना कहलियै? कहती ने तऽ मोन खराब भऽ गेली दवाइ करबला। सब बात केना कहियै? आब हड़बड़ी में रहै छी तऽ निकलि जाइ छी। नहि कहू, हम तऽ घरवाली छी तऽ नहि छै, मानबे नहि करै छी हमरा घरवाली, तऽ केना कहब? केना के समझाउ अहाँके? नहि बजाउ हमरा, हमरा हमरा से बात नहि करू, जाउ। अहाँ तऽ हमर प्यारी छियै। झूठे के, कुमार में जे छली से छली। साचो कहै छी। झूठे। 52 बीघा वाली माय के कसम। हाँ, ओने क्रिया खाओ, नहीं हम बचबे। गलती भऽ गेलै। जाउ ने, जे मन हुए से करूगा ने, हमरा नहि टोकू, कहि दै छी। आब बेगर पुछले नहि जायब कतहु। आब कतहु जेबै ने तऽ हरेक बात कहि के जे। एहिसँ पहिने तो अहाँ इएह बात कहने छलियै। मानि जाउ ने, कैले आते गुस्सा होइ? नहीं मानब हम। सुनू ने। कथी? आइ कहू ने। आइ जेबै फिल्म देखे ला हॉल में। नहीं जाइ छी हम। कुमारे में एके बाजी लऽ गेल रही तहिया के गेल छी, नहीं जाइ छी। आब तऽ लऽ जायब ने, कैला टेंशन लै छियै? आइए जाइ छियै। झूठे के हंस के है मान गेली वाली। मानि जाउ ना। बुद्धू नहीं तन, अहाँ बेर बेर हमरा केना मना लै छी यौ? हम एते पितायल रहै छी अहाँ पर, तैयो मना लै छियै। तऽ हमर चुटकी के कमाल है। हाँ, चुटकी के कमाल है। खाइ ला दू ने, भूख लागल है। हम अहाँ से एते प्रेम करै छी ना। हाँ। ओहि दुआरे हम मानि जाइ छी। तऽ हमहूँ अहाँसँ बहुत प्रेम करै छी ने। चलू हम खाना लगा दै छी, अपना हाथसँ खिया देब अहाँके। ठीक है, चल। कोई तो या के कहाँ कोनो आवाज अबै, कखनी मारि चालू। सुनो रे भाई संतो, बहु बिना ने बउआ केकरो रे बनतो। माय। हाँ। ए छै बैसल। कथी करू? खाना खैले? नहि, के देत खाइ लए? देखै छै केहन भगौरी पदौरी से बियाह केले, खने रहै हो खने भागि जाइ हो। से बात ना है माय, ओकरा भौजाई के धिया पुता होय वाला है की, ताहि दुआरे गेल है। बाप रे, जा जा निकाल। बड़ा सिलिया कले कले माय के कहला, माय के कहला, माय के पक्ष में के छै जे तोरा सबके कथू कहतो माय? आगे माय। हाँ। एहन बात करै छै, सब तऽ तोरे सेवा में रहे लागल। ए हमरा सेवा में? तऽ नहि, आब तू देखी, तू हमरा सबके बारे में एते नीक सोचै छै, अपना बेटी जमाई के बारे में एते नीक सोचै छै। तऽ सोचबे नहि, हमर बेटी है आ हमरा कोई नहीं दुनिया में, एगो बेटी है से बेटी के बदौलत हम जिंदा छी। बेटी तऽ बेटी, सबसे बेसी खुशी हमरा एहि बात के लग रही है, तू जमाई के कते मानै छी, तो अपना जमाई के बारे में कते रहै छी सोचैत। साहबा के तऽ बात पते नहीं है, कथी कहने छी हमरा कोनो नहीं है बुझल, बढ़िया से थोड़बे। कनिका ढिमकी के समझा दी मेहमान कथी? के, मेहमान कथी के। भेलै? सरधुआ कहीं के ढिमकी के गोर धोइनो है मेहमान, हैं बात करे छै, समझा देबै हमर बेटी सुधरल है। से नहीं, मतलब मेहमान के हरदम री बेइज्जती करैत, केना केना करैत। तो तऽ साइबो में होइए, तोहर घरवाली चाट मारे हो से लाज नहीं होइए? तले खाइ ला चले हे, हम जाइ छियै। होते जा। होते जा। बुढ़ी जा। करही बा तो की जान गेलही जम्या जमान के साथ कोनो सुराख लागल है से तो तऽ ओतबे बुझै छै भन्ने, एकरा सबके केकरो पता नहीं। आ जब मेहमान के मुँह फूटि जेतै तब वेहे आइडिया हम हरेक परिवार के सदस्य पर लगेबै। सबसँ बेसी छोटी बहू के पालो अतै, कभी नियर से नाक थोड़ि दी। हमर बेटी हमर औजार है, हमर हथियार है। हाँ। ढाई लो नाटक करे वाला छलै, कतऽ रहि गेलै? हैं कतऽ जाइ छी? पागल जकाँ केला करै छै, केला पागल जकाँ करै छै, माथा फाटि जेतै रे। ओइ मारू ओइ, मारू मेहमान, मारू ना, मारू ना, मारू ना मेहमान, मारू ना, मारू मारू ना। जब भी तऽ जे माय कहती ना जहाँ बेटी के मन खराब भऽ गेल तऽ हम सब कभी मिर्गी आयल है, बुझलिए? आ मिर्गी आयल है हम अहाँके मेहमान, मिर्गी अभी हमरा बहिन के ना तऽ चप्पल के जे पीटी है तऽ ठीक भऽ जाइ है। हाँ। बस हमहूँ सब धोबै, अहूँ चप्पले चप्पले मारब आ चप्पल नाक में सुंघायब, नाक रगड़ायब, तब देखियौ अपने लाइन पर चलि जेतै। मारू ना, मारू ना, मिर्गी आयल है हमरा बहिन के, दियो भी तऽ मिर्गी अभी छलै, बुझलिए? मारू चप्पल से मारू तऽ ठीक भऽ जेतै। मारू मारू ना, मारू ना। चप्पल नाक में सुनाओ, चप्पल नाक में। हाँ, नाक में, नाक में, नाक में सुनाओ। रगड़ू, रगड़ू ना, रगड़ू ना नाक में। छी। मिर्गी, मिर्गी ठीक नहीं भेलै, हुँ आइ देब। मारू ना। मिर्गी आयल, के बौआ गे, गे मिर्गी आयल तोरा, मिर्गी आयल हो, बहिन के मिर्गी आयल हो, चला मार छला बेटी के। मिर्गी आयल हो। मम्मी जी मिर्गी आयल है। हाँ मिर्गी आयल है तऽ नहीं आबै है मिर्गी। भैया कहिए कि मिर्गी आबै है। मिर्गी आयल हो। तोरा मिर्गी लागल, तोरा बहू के मिर्गी लागल हो। आइ हमर के बेटिया भैया कुछो नहीं। एकरा जे छोट में मिर्गी लागै छलै तेनाहिते मार छलै तब ने छूटै छलै। नहीं मिर्गी नहीं कहियो लागल है। हमरा तऽ मालूमे नहि। मेहमान देखलिए, चाइरे चप्पल मार लियै, ठीक भऽ गेल, देखलिए? सरधुआ मुँह ने घाव हो तऽ हमरा बेटी के मार लेता। है गे जो ओ हमर बहिन ना है, ओकरा पर हमर माया ना है, मिर्गी आयल छलै ताहि दुआरे कहली मेहमान के मार। तो केना बुझली मिर्गी लागल है? अरे देखलिए हे कर छलै, मेहमान के मारे छलियै। हाँ तो तहू एक दिन घर बार लगबे हूँ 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 करता, मुँह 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 पने मारल या। तऽ मारियै करही बा कहीं के। ओकरा नीके के लागी मारलियै नहि? तो चुपे चापे रह, केला तो ओना चुपे चापे करै रह। केला ओना करै छलै तऽ अहिना ओकरा सनक मत्ती भऽ जाइ, गे। सनक मत्ती के मारि नहीं होई ही, ओकरे बुझलियै? कही मिर्गी। हाँ। अच्छा। हाँ। तऽ तऽ तोरा बहू के सनक मत्ती लागल हो, मिर्गी लागल हो जे चलि गेल। हाँ, कई बेर कहि दियौ एकरो मिर्गी लगै है। ये कहिया अहाँ जकाँ मिर्गी नहि लगै हमरा। सबटा काज में तो सब टांग यरबै छै, हमरा ई कदापि मंजूर नहीं। कही ना हम प्लान बनबै छियै आ सब प्लान फेल भऽ एकटा बात कोन कहतौ, प्लान बनबै छियै? तोरा बेटी के जो कुछो होइत रहतौ तऽ हमसब देखैत रहबै। हाँ, देखैत रह, कुछो नहीं कर। कुछो नहीं करबै? कुछो नहीं। देखली हमरा मेहमान? हमरा तो कुछो करे पड़ते ना। उएह हमरा तऽ तो घर वाली है। हाँ, घर वाली है, घर वाली के मोजर देबै तब ना घर वाली है। हम नहीं पीछे हाँ? छलिए, भैया सब कहलकै कि जे अहाँ मिर्गी कहिया गेलियै हमरा लगमे सलाह करऽ जे हाँ माय, केना कऽ जे है से कनिया के राखू, केना कऽ उसारू? वह तऽ वो रखने है, कनिया के मोजर नहीं करे है। वह देखियो पीपी छोटी बहू के अनने है आ छोटी बहू कुत्ता जकाँ पछा पछा घुमैने रहे। हे, हमरा नहि कहियो घुमाउल के, बुझली ने? चुप, जनम कठार भेल अपने मात्र ही सोची हो। या माय गे, कते नीक प्लान छलै ना। हाँ, हम साँप मरि गेलै, लाठी नहि टूटलै। ए सब कोई एहने साथ देबे ना तऽ हम बचल रहबै, नहीं तऽ ना ना, अकेले रहै छी, हम सब साथ छी। हाँ। हाँ। की? आ साफे टेंशन नहीं लू, बेफिक्र अपन जे मन होइए से प्लान बनबू। आप सुनू, अब फेर उ दुनू बैठ के कुछ ना कुछ प्लान हाँ, बनेबे अपना करतै। सब चलै छी, फेर सुनै छी। प्लान बनाबऽ दियौ ने। आ ओकर काट निकलबै। बस, काट निकालबे करब अपना सब। चल चल। चलू। कनि आ बर्तन उठा ला। हाँ।